नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट 0 में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम सब ऐतिहासिक मंदिर जानकी मंदिर लग में उपस्थित छी और एहि साइड में अपने सब देख सकै छी जे पंडाल सब बनि रहल छै। ई पंडाल जे सीताजी के विवाह के लेल जे छै से अखन तैयारी तीव्र जे छै से रूप में भऽ रहल छै। जे कहै छै मिथिला के लोक एतेक कही तऽ भाग्यशाली छथिन जे प्रत्येक वर्ष ओ सब त्रेते युगमे जे छै से जी रहल छथिन। प्रत्येक वर्ष जे छै से विवाह पञ्चमी महामहोत्सव जे प्रभु श्री राम आओर सीताजीके जे छै से विवाह ओ सब अपना नयन कमलसँ जे छै से देखल देखै छै आ विभिन्न ठामसँ जे छै से आदमी सब आतुर रहै छै ई विवाह पञ्चमी महामहोत्सव मे आबऽके लेल। एहिठाम देख सकै छी जे पण्डाल सब सजि रहल छै। 12 बीघा मैदान जे छै से सर सफाइ भऽ रहल छै, किएक तऽ जे रङ्गभूमि मैदानमे जे जानकी मन्दिरके आओर प्रभु श्री रामजीके जे छै से डोला जाइ छै, ओहिठाम घुमाओल जाइ छै, मिलन होइ छै, फेर आबिकऽ एहिठाम जे वेदी बनल रहै छै ओहिपर जे छै से विवाह शुरू एकदम विधि विधानसँ जे छै से मिथिलामे जाहि प्रकार विवाह होइत अछि ओहि प्रकार ओ विवाह जे छै से एहिठाम शुरू कयल जाइ छै। लेकिन एतेक बड़का जे महोत्सव छै जनकपुरके सबसँ मेन मिथिलाञ्चलके सबसँ खास मानऽवला ई महोत्सव विवाह पञ्चमी महोत्सव अछि। लेकिन ई विवाह पञ्चमी महोत्सवमे देखल जाइ तऽ सरकारवला पूर्ण रूपेणसँ जे छै से मौन देखल जाइ छै, किएक तऽ जानकी मन्दिरमे जाहि तरीकासँ जे एतेक बड़का एकटा महोत्सव होइत अछि जे केन्द्र बिन्दु छै ई अहाँके जे विश्व प्रसिद्ध ई मन्दिर छै जानकी जीके लऽ कऽ जे एतेक बड़का अहाँके इतिहास जुड़ल छै, ओहि ऐतिहासिक मन्दिरमे ओहि ऐतिहासिक क्षणमे जे छै से एहिठाम जाहि प्रकारके जे एकटा तैयारी होबऽके चाही ओहि प्रकार ओहि ठाममे एहिठामके जे सम्बन्धित निकाय सरकारवला जे छथिन से चुकि जाइ छथिन। कनिक कनिकके लेल जे छै से एहिठाम श्रद्धालु भक्त सबके दुःख जे छै से भोगऽ पड़ै छै। लेकिन हमसब एहिके प्रसङ्गमे बातचीत करैके प्रयास करब एहिठामके पदाधिकारी व्यक्ति सबसँ जे एहि बेरमे की विशेष एहि बेरमे तैयारी भऽ रहल छै, कोना कोन रूपेणमे लऽ रहल छथिन, कतेक चुनौती भऽ रहल छै। लेकिन जे जाहि तरीकासँ जे एतेक बड़का जे भव्य रूपसँ जे छै से ई जानकी मन्दिरमे विवाह महोत्सव मनाओल जाइ छै ओहि प्रकारसँ सम्बन्धित निकायके सरकारवला सबके जे छै से कनिको ध्यान नहि छै। लेकिन एकटा ई चीज छै कि जानकी जीके विवाह महोत्सवमे जनकपुरवासी सब ओतबे उत्साहित रहै छथिन, खुशी रहै छथिन आ ओतबे अपना बहिन जकाँ जे छै से एहिमे सबगोटा शरीक भऽ कऽ एहि विवाह महोत्सवमे जे विभिन्न ठामसँ आयल श्रद्धालु भक्तजन सबके पूर्ण रूपेणसँ जे छै से हुनका सबके एकदम स्वागत करै छथिन। तऽ हमसब एहिठामके अपने सबके दृश्य देखबै छी तैयारीके प्रसङ्गमे आ एहिठाम सब बातचीत करैके प्रयास करब। तहिना हमरा बीचमे जानकी मन्दिरक उत्तराधिकारी महन्त श्रीराम रोशन दास वैष्णव जी छथिन, हुनका हमसब पहिले स्वागत करबनि तब विवाह पञ्चमी बारेमे विशेष जानकारी लेबै। अपनेके स्वागत छै। स्वागत अछि अपनहु सबके आ विवाह पञ्चमी महामहोत्सवके शुभ अवसर पर बहुत बहुत शुभकामना सेहो दैत छी। एहि बेरमे केहन तैयारी भऽ रहल छै विवाह पञ्चमी महामहोत्सवके लऽ कऽ? जानकी मन्दिरक तैयारीमे कोनो कमी नहि छै। जानकी मन्दिर प्रत्येक वर्ष जेना करै छथिन ओहिसँ आरो कनि वृहत आओर व्यापक करथिन, कोनो कमी नहि करथिन। जेना हमरा सबके धार्मिक सांस्कृतिक आवासीय जे हमरा मन्दिर वरी पड़ै छै अगल बगलमे, एहि भीतरमे जे हमसब भोजन जते निःशुल्क जे अन्न क्षेत्र छै या कोनो कार्यक्रम छै ओहिमे कोनो कटौती नहि छै, ओहिना छै जहिना सब दिनसँ छै। जेना हम साधु सन्त सब अनौपचारिक रूपमे जते बारात रूपमे अथिन हुनका सबके स्वागत सम्मान खान पान एहिमे सब हमसब ओहिना तैयारी कऽ रहल छी। सर सजावटसँ लऽ कऽ पण्डाल मञ्च आदि आओर जे भी कार्यक्रम 7 दिनके हमरा सबके निर्धारित अइ, जेना 4 गते नगर दर्शन, 5 गते पुष्प वाटिका, 6 गते धनुष यज्ञ, 7 गते तिलक, 8 गते मटिकोर आ 9 गते स्वयंवर आ तथा विवाह, ओ सब हम रखने छी, हमसब ओहिना करब। कार्यक्रम के एहि प्रकार जे छै से शेड्यूल छै, 4 सँ लऽ कऽ 9 गते धरि जे छै से 10 गते धरि, 10 गते राम कलेबा कऽ कऽ विसर्जन लेब। समापन हेतै। जेना एतेक पैघ विवाह पञ्चमी महामहोत्सव भऽ रहल छै, किछु सालसँ देख रहल छी जे अपने एकदम एहि प्रति जे छै से जोर देने छियै जे विवाह पञ्चमीमे जे आदमी सब एक दिनके लेल मात्र विवाह पञ्च मतलब विवाह महोत्सव देखबाक लेल अबै छलै, लेकिन ओहो रातिमे चलि जाइ छलै। लेकिन ई सप्ताह व्यापी जहियासँ जे कार्यक्रम शुरू भेलै, ओहिके लऽ कऽ जे 7 दिन अगावेसँ विभिन्न ठामसँ आदमी सब, श्रद्धालु भक्तजन सब एहिठाम सहभागी भऽ जाइ छथिन। तऽ ई एकटा बहुत नीक एकटा मतलब देखल जाय तऽ नीक छै जनकपुरके लेल। लेकिन विशेष कऽ कऽ जे अपने सब एहिठाम जानकी मन्दिरके कऽ रहल छी, ओहिठाम 12 बीघामे जे छै से नगरपालिकासँ भऽ रहल छै, लेकिन एहिपर प्रदेश सरकार कतेक गम्भीर देख रहल छी? एहिठाम प्रदेश सरकार तऽ किछु नहि छै, नगण्य देखै छै। एहिबेर तऽ आरो नहि छै। अगिला साल कनि मनि कतहु कतहु बसेरा रहथिन बनेने, आओर नगरपालिका उएह जे रङ्गभूमि तिरुतिया जेना छै तहिना। एहिठाम एहिसँ केना मेला व्यवस्थापन हेतै? तऽ 10-10 लाख पब्लिक अबै छै ओहिठाम। अहाँ 100टा टॉयलेट, कनि 100 मीटर या 200 मीटरके अहाँ बसेरा बनेबै, ताहिसँ अहाँ 10 लाखके श्रेय नहि दऽ सकै छी। 600 700 मैक्सिमम आदमीके एतऽ होटल धर्मशालाके क्षमता छै। ओहिके बाद जतेक लोक छै सब बाहरे आश्रय लै छै। हम तऽ देखै छी जे एहिबेरके अवस्था एहन छै जे कनि मनि नगरपालिका तऽ लगलैए किछु दिनसँ, लेकिन ओ प्रदेश सरकार तऽ कतहु नहि देखै छी, सङ्घ सरकार कतहु नहि देखै छी। माने राम भरोसे रामलीलावला बात देखै छियै। तऽ अखनके अवस्था नहि छै। अहाँसब, हम तऽ कहब जे आग्रह करियौ प्रदेश सरकारके, सङ्घीय सरकार तऽ एहि लेल हमसब जे छै जनकपुरमे जे काल्हिके दिनमे एकटा धार्मिक सांस्कृतिक नगरी छै, एहिठाम आबऽवला पर्यटकीय व्यवस्थापनमे आओर उग्र बढ़िआँ रूप लै, ताहिके लेल जे छै से ई विवाह पञ्चमी लोक तऽ मेला लगबै छै। ई लागल मेला ओनामे जे हमसब जे नहि व्यवस्थापन, एक दशक जे चेंजिंग छै 21वीं शताब्दीमे, फिर भी अखन तक बदलाव नहि एलियै। एकरा जल्दीसँ बदली आ नीक व्यवस्थापन करी जनकपुरमे। आओर एहि प्रकार जे एकटा मतलब प्रदेश सरकारके चासो होबऽके चाही। ई विवाह पञ्चमी महामहोत्सव सबके लेल एकटा सौभाग्यके बात छै जे सीताजीके नगरी छै, लेकिन ओहि प्रकारसँ चासो मतलब पूर्ण रूपसँ साफ नहि लऽ रहल। साफ नहि छै पूर्ण रूपसँ। एतऽ विलुप्त छै, एतऽ किछो नहि देखै छियै। एकटा सङ्ग नगरपालिकाके दायित्व जे छै, ताहिमे ओहो जे छै से पूर्ण रूपसँ नहि, लेकिन अपूर्णो नहि कहबै। किछु उहे अखन सर सफाइसँ लऽ कऽ कनि इम्हर उम्हरमे कनि गाड़ी घोड़ा अखन मेन पावर सब सञ्चालन कयने छथिन। जेना 100टा टॉयलेटके बात भेलै, किछु बसेराके बात भेलै। बृहत्तरमे कहै छी तले लागल छै, खते रुकल छै। तखन कोनो पक्ष एहन नहि देखल अन्य पक्ष जाहिमे। हँ, एकटा पक्ष छै जनकपुर धामवासी आ सङ्घ संस्था, जे अपना अपना चौक चौराहापर व्यवस्था करथिन आ सब बेर केलखिन हँ, आ धन्यवाद छै जे अहू बेर करथिन आ बादोमे करथिन। एतेक पैघ जे छै से महामहोत्सव लगै छै जनकपुर धाममे, सबसँ जे जनकपुर धामके मानऽवला सबसँ पैघ मतलब जे महोत्सव जे विवाह पञ्चमी महामहोत्सव छै, लेकिन एहि प्रकार जे जेना चासो नहि देखनाइ प्रदेश सरकारके, एहिठामके सरकारके निकाय सबके ध्यान नहि पुगनाइ, तऽ एहिसँ जे मेलामे केहन चुनौती अपने सबके लेल रहै छै, ओहिसँ पर्यटकमे की असर पड़ै छै? पर्यटकमे असर नहि छै। अहाँके देखियौ जे मेला ई विवाह पञ्चमी तऽ 3-3 महीना पूर्वसँ तैयारी होबऽके चाही। जे एक दिन कुम्भ लगबै छै चतरामे, तऽ ओ एक महीनामे जतेक लोक अबै छै ततेक एके दिनमे एतऽ अबै छै। आओर अहाँके एतऽ 7-7 दिनके महोत्सव छै, आ अखन तक अहाँके एतऽ तऽ भीठा मोड़दनी प्रवेश करै छै, जठी दनी प्रवेश करै छै, विभिन्न ठाममे बस स्टैंड नया बनायल जाइ छै, गाड़ी घोड़ा राखऽवला सब जगह 10,000 5,000 आदमीके जमा होइ छै। ओहिठाम बसेरा चाही, ओतऽ आवासीयके साथ साथ टॉयलेट चाही, पानिके सुविधा चाही, पूरे नगरमे बिजली बत्ती झिलीमिली कनि आकर्षक, सर सफाइसँ लऽ कऽ अहाँके रङ्ग रोगन, तऽ एहि सबमे अहाँके अभाव छै। एहिबेर तऽ आरो कनिक प्रदेश सरकारके तऽ अभी देखै छी जे मुख्यमंत्रीके ओझेलमे अखन ओहो जे छै से के छै ओकर मेन आ ककरा कहल जेतै, एखन तक किछु नहि छै अभिन्नता। एकटा बुझाइ छै जेना हमसब एतऽ प्रदेश सरकारो छै सेहो नहि बुझि पबै छियै। एहि बेरमे की छै विशेष एहि विवाह पञ्चमी महोत्सवमे? एहिबेरके विवाह पञ्चमी महोत्सव तऽ जेना कहली तऽ विशेष रूपसँ ई 5 वर्ष पर एक बेर बारात अबै छै विधिवत। अनौपचारिक बारात तऽ सब बेर साधु संत अबै छै, विशिष्ट विद्वान लोकनि सब अबै छै। ओहिना जेना छै तेना औते, हमसब कदर स्वागत जे छै ओहिमे कोनो टा कमी नहि करबै। हमरा सबसँ मन्दिर पक्ष, हम सब मन्दिर, ये जानकी मन्दिर लगाए जते मन्दिर छै, जे उत्साह छै ओहि मन्दिर सबमे कोनो भी मन्दिरमे कम उत्साह नहि रहतै। सरकार पक्षके उत्साह होबक चाही, से एतऽ नहि देख छै। रहल छी। एहि बेरमे अपने कते आकलन कऽ रहल छी जे कतेक एहि बेरमे श्रद्धालु भक्तजन दर्शनार्थी सबके भीड़ भाड़ रहत? ई जानकी जीके नगरी छै, एतऽ भीड़के तऽ कोनो कमी नहि रहतै। हमरा बुझाइ ई जे आन्दोलित अवस्था नहि रहै, गाड़ी घोड़ा बन्द नहि रहै, नीक मैसेज जाइ तऽ जनकपुर भरि जेतै, जनकपुर बढ़िआँसँ भरतै। ई सुरक्षा जे छै से निकाय सबसँ केहन प्रकारके बात भऽ रहल छै? एहिठामके जे व्यक्तित्व सब छथिन, समाजसेवी सब, जे जानकी मन्दिरमे एकटा एतेक बड़का पैघ महोत्सव होइ छै, ओहिमे बहुत रास चुनौती रहै छै, ओहिमे केहन अपनेके सहकार्य भऽ रहल छै? प्रशासन पक्ष सब बेर मेहनत करै छै। हुनका सबके जे लाइबिलिटी छै ओसब 10 दिन पहिलेसँ पूर्व मीटिंग सीटिंग कऽ कऽ तैयारी कऽ रहल छथिन। एतऽके संघ संस्था, जेना हमसब तिलक महोत्सव करै छी, महावीर युवा कमिटी राम बाबाके अध्यक्षता, हुनका सबके सेहो तैयारी छै। राम मन्दिरोके राम युवा कमिटियो सब भेल। एहिठाम विभिन्न संघ संस्था छै, सबके तैयारी छै। समाजोमे हम सबके आग्रहो करै छियनि जे अपन ओहि दिन अपना घरमे जे बरण्डा होइ आश्रय देबै, सम्भव हइ तऽ एक गिलास जलो देबै। यात्री सबके, जते जनकपुरवासी छै, अतिथिगण जकाँ स्वागत करबै। आओर हमरा बुझाइए जनकपुरमे आइ सब जनकपुरवासी जे अतिथि जकाँ जे नहि रखतै तऽ ई मेलामे तऽ सरकार पक्षसँ एखन तक कोनो जेना दायित्व नहि छै, तऽ केना लोक अबै छै? ताहि दुआरे एतऽ जनकपुरवासी आओर संघ संस्था उत्साहित छै। अपने कते उत्साहित छी? किएक तऽ जे कहै छी प्रत्येक वर्ष एकटा अपने ओहुना अनदिना अपने एकटा सेविक, मतलब सेवकके रूपमे आओर दोसरमे एकटा जे विवाह पञ्चमीमे भाइके रूपमे जे छै से अपने सब ओहिठाम प्रस्तुत होइ छै, तऽ केहन महसूस होइ छै अपने सबके लेल, केहन गौरवान्वित महसूस करै? हम पूर्ण रूपसँ तैयार छी। हमरामे ओतबे ऊर्जा छै जे प्रत्येक वर्ष छलै, आ ओहूसँ कनि बेसिए ऊर्जा रहतै। हम ओतबे खुशी छी। हमर दीदीके विवाह छै, हम ई प्रत्येक वर्ष मनबै छी। हमरा लेल एक एक क्षण बुझाइए जे ओ किशोरी जीके हम विवाह महोत्सवके कखन दर्शन करब। आओर हमर अतिथिगण जे भी हेतै, हमरासँ जते हेतै, हम सबमे अहाँके शारीरिक भऽ कऽ उत्साहित छी। अहूँ सबके कहब, अपना अपना मीडियाके माध्यमसँ सब गोटाके निमंत्रण दियौ, जनकपुरमे लोक अबै आ ई भगवानके विवाह जे छै, ओहुना रामायण कहने छै, सिय रघुवीर विवाह जे गाबै सुनही, तिन्हु सदा उछाहु मंगला यतन राम जसु। अगर ई विवाहके दर्शनसँ अमंगल छैहे नहि, जीवनमे सबके मंगल कामना होतै। आ ई पूर्ण रूपसँ यशके ई द्वार छै, यशके घर छै, एहिमे सब कोइ शारीक हो आ खूब भव्य आओर सभ्य विवाह महोत्सव मनाकऽ अपन सौभाग्य प्राप्त करू, दीर्घायु, अपन उन्नति प्रगतिके कामना कऽ भगवानसँ अपन जे छै मनोवांछित फल प्राप्त कऽ कऽ एतऽसँ जनकपुरसँ जाउ। से सब गोटाके निमंत्रण अइ, सब गोटा आउ, शारीक हो। जय सियाराम। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। हमरा सबके बीचमे छलथि हँ उत्तराधिकारी महन्त रामलोचन दास वैष्णव जी। अखन हमसब जे विशेष कऽ कऽ जे एतेक बड़का जे महोत्सव भऽ रहल छै जनकपुरमे, ओहिके तैयारीके प्रसङ्गमे हमसब अपने सबके जानकारी कराबऽके प्रयास कऽ रहल छी जे विभिन्न ठामसँ जे श्रद्धालु भक्तजन सब एथिन, हुनका सबके कोनो प्रकारके समस्या नहि होइन, जे ओहो सब जानकी मन्दिरके लगायतके जे एहिठाम जे सर संस्था सब छै, स्कूल सब छै, ओ सब अखन पूर्ण रूपसँ एहि तैयारीमे लागि चुकल छै। किएक तऽ अहो भाग्य छै जनकपुरवासीके लेल जे सीताजीके ई जन्मभूमि छनि आ सीताजीके जे एतेक धूमधामके साथ प्रत्येक वर्ष विवाह महोत्सव जे छै से ई सब मनबै छथिन, ओ गौरवान्वित बात छै। तऽ हमसब अपने सबके नहिना नया अपडेट देखबैत रहब, तऽ हमरा सब सङ्गे अपने सब जुड़ल रहब। अखनके लेल जे हम चाँदनी विदा लेब। नमस्कार।